अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहां सब देख रहल छी एस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। खबर के शुरुआत करी और बात करी दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर के, जे पटना में केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री के मिथिला के परंपरा के अनुसार स्वागत केलनि। दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर और विधान परिषद में नेता प्रतिपक्ष हरीश साहनी केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री भारती प्रवीण के पटना में मिथिला के परंपरा के अनुसार पाग चादर और मिथिला पेंटिंग से स्वागत केलनि। सांसद स्वास्थ्य राज्य मंत्री से दरभंगा एम्स निर्माण के संबंध में विस्तृत चर्चा केलनि और उनका सकारात्मक जवाब भी मिलल। स्वास्थ्य राज्य मंत्री प्रवीण भारती कहलनि जे राज्य सरकार दरभंगा में 200 एकड़ निर्विवाद समतल भूमि दै में देरी कऽ रहल अछि। जमीन उपलब्ध होते ही एम्स निर्माण के कार्य शुरू भऽ जायत। दरअसल आई पटना में दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर विधान परिषद में नेता प्रतिपक्ष हरीश साहनी के साथ केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री भारती प्रवीण के मिथिला के परंपरा अनुसार अभिवादन कयल गेल। सांसद स्वास्थ्य राज्य मंत्री से दरभंगा एम्स के निर्माण और सुपर स्पेशलिटी अस्पताल के शुरुआत के संबंध में चर्चा केलनि। एहि दौरान स्वास्थ्य राज्य मंत्री कहलनि जे जहिना राज्य सरकार 200 एकड़ निर्विवाद समतल भूमि, बिजली, पानी, सड़क एवं अन्य जे एम्स निर्माण के मानक अछि ओकरा पूरा कऽ कऽ उपलब्ध करा दैत अछि तऽ अविलंब एम्स निर्माण के कार्य आरंभ भऽ जायत। कहलनि जे बिहार सरकार के मंशा ठीक नहि अछि, तें कैबिनेट से पास होय के एतेक दिन बाद भी एक ठीक ठाक जगह खोजि कऽ सरकार अखन तक नहि दऽ पायल हन। सुपर स्पेशलिटी अस्पताल बनि कऽ तैयार अछि, लेकिन राज्य सरकार द्वारा ओतऽ अखन तक पार्किंग और पानी सप्लाई के समुचित व्यवस्था नहि कयल गेल हन, जाहि से दरभंगा वासी के काफी दिक्कत भऽ रहल अछि। दरअसल आई एक समीक्षा बैठक भी छल, जाहिमे 18 मुद्दा पर समीक्षा छल। राष्ट्रपति के सचिवालय से एहि पर एम्स के मामला में भी जवाब मांगल गेल छल और पोर्टल पर पूरा मामला अपलोड करे के निर्देश देल गेल छल। समीक्षा बैठक भेल, ओहिमे की ओकर निष्कर्ष निकलल एकर तऽ अखन इंतजार अछि, लेकिन एतेक बात जरूर अछि जे दरभंगा एम्स राजनीतिक फुटबॉल बनल अछि। आब सब अपना अपना हिसाबसँ बॉल पास कऽ रहल छथि। देखैवला बात ई जे कहिया तक ई एम्स बनि पाबैत अछि। देखैत रहू एस मिथिला। नमस्कार।